चल ने कनिया। जाइते तऽ छी माय, चलू ने। तोरा कते देखबै सुनबै छ, धिया पुता नहि होइ छ। अखन भेल रहतियै तऽ कते हमरो अंगना हमर बच्चा सब डुनमुन डुनमुन करैत रहतियै, टुनमुन टुनमुन। तऽ हम अपना से थोड़ी मतलब कहै छी नहि हेतै, ओ तऽ भगवान के मर्जी जहिया हेतै तऽ देबे ने करतै। वएह तऽ बात छै, हमरो ने टेंशन होइया, एकोटा धिया पुता नहि देखलियै। तऽ हमरा शौक नहि छै। दियौ, वएह टेंशन मे रहै छै। आब डॉक्टरो से तोरा देखा देलियौ, आब देखऽ तऽ भगवान केना होइ छै। हमरो तऽ शौक होइ छै ने, हमरो धिया पुता रहतियै अंगना मे, ढुनमुन करतियै, दादी लग जतियै, खेलतियै। देखऽ ने कते धिया पुता ढुनमुन टुनमुन करै छै। देखी लोक के धिया पुता देखे केना ई लौचै छै। सबसँ नीक हे ई बच्चा छै गौ बाबू। कहत अखन तोरा भेल रहे हाँ, ये माय कते सुंदर छै, देखी। कते सुंदर यो, छै। यो, देखी बाबू, तऽ, यो। केहन लाल परेश छै गौ कते बाबू, सुंदर। गौ टुनमुन टुनमुन हे माय, करै हमरो छै। एहने बौआ हेतै नहि ये? कह डॉक्टर सब देखेलियै, आ भगवान के ऊपर वाला के दै के हेतै तऽ हमरो देतै, एक बार चुमा दे, हमरो पोती हेतै गो। कते सुंदर छै। गौ हमरो बाबू बेटा गौ। चुमा दे। बेटी केहन- कते सुंदर छै। कते गौ, बुलंद कते गाल नीक मुँह छै। कते नीक लगै छै सुगा के। माय, हमरो एहने बौआ हेतै नहि ये? हमरा देह जरैया पोता पोती लए। तऽ कते सुंदर छै देखियौ। देखी पेड़े पर भेट गेलै गो बाबू, टुक टुक ताकै छै, ला दे कोरा के लै छै। हम कोरा के लेबै माय, हमरो नहि गौ। तोहर लागे। ई कते नीक छै। सुंदर छै। जेबै हमरा घर। एखन देना रहितियै तऽ अहिना बैठल रहितियै, कोरा के लेने रहितियै। तोरा डॉक्टर लग लए गेलै, कते पैसा खर्चा। माँ, एकरा घर लए जेबै अपना। देख अनकर बच्चा के लए जेबह तऽ लोक बाजतै, जकर बच्चा छै तकरो ने दाया हेता। नहि कुछ हेतै माँ, अहाँ खेलाब एकरा अंगना जखन बैठ तोरो भगवान देतै, हमरो अंगना मे डुनमुन डुनमुन करतै ने गौ कते बाबू सुंदर गौ। छै, प्यारा बेटा छै। गौ कते नीक की पोती नाम छै गौ। तोहर गौ? की नाम छियै गौ? की नाचे बुचू ना? लिए तऽ माँ, हम करी लिए तऽ अरे तब। तरीका कते हे माँ, लेने नीक चलू नहीं पोती है। गे। तोरो एहने है तऽ डुनमुन डुनमुन कर। नहि नहि, चलू नहीं है अंगना। ले जेबै केना कान कर बच्चा के। लोक के दादा मजा नहि छै जे जन्मेलकै से। हमरा बड़ लोक नीक देतै लागै बच्चा। न माँ, कनी हमरो ये हमरो चलू बौआ लए ला कते कनी नीक। कला खा ले ला। कते सुंदर नानी छै, नाना छै, हम बिस्कुट देखो देखो यहाँ से बच्चा छोड़ो ना। बच्चा नहि छोड़ै। बच्चा नहि छोड़ै। रुकी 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 जी, बच्चा छोड़ो क्या? ए, बच्चा छोड़ो। ए, सुन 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 ले, ए। ए, रुकू ना। सुनू। हाँ। यौ भाईजी। कहियो ना। अरे अरे, हम सबसँ पहिने क्षमा प्रार्थी छी। हाँ। ई हमर माँ छियै, ई हमर कनिया छियै। तऽ तोहर माय कनिया की करे गाम पर लोग बच्चा के उठाना फिरे ला? बच्चा नहि छोड़, ओकरा माया प्रेम करैत रहियो ओकरा। सातटा डॉक्टर से जे चलिए गो, कहियो धिया पुता नहि जे धिया पुता से ललसा लगै छै, ताहि दुआरे पकड़ि के चुमा चाटी ले देते नहि गो हमरा। ई सब बच्चा चोर नहि से छियै। गप जे छै तकर गार्जियन छलै तकरो कहि के न पकड़े छै। आ धिया पुता के झुंड में खेलाइ छलै, देखलकै धिया-पुता के- ललिचगर लगलै, हे नहि छै ई बच्चा चोर रोड नहि पर जाइत छै। रहियै तऽ देखली ए भाईजी, हे। आइ काल्हि गामे गामे एहिना के धिया पुता के नुनुआ अगर नहि खेलबैत रहत तऽ लए कऽ भागि जाइ छै। नहि भाईजी, हे एना नहि भाईजी, करियौ। नहि, गौ नहि गौ, डॉक्टर लग लए कऽ ना ना, ई हमर माँ भेल, ई हमर कनिया भेल, एना नहि करियौ ए भाईजी। तोरा गाम में धिया पुता नहि छै ककरो? बौआ हूँ यौ। तकरा माया यो प्यार भाईजी, यो करता? भाईजी, उ लोग के भागे वाला हम सब नहि छियै, अथी नहीं बनाओ। नहि बोलिए छियै। भाईजी। जा तो सब भागो जल्दी। लागै छियै, माँ के माया मार के लगे। मार। चल, चल। ओकरा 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 देखी ने। बच्चा देखलियै नीक कते सुंदर कलर बच्चा छै। नीक छै तऽ हमरा लए छै कि तोरा लए ककरो छै? बच्चा छियै। ई नहि लै छै लोग बच्चा के देह जरल रहै छै अपना नहि। अखन ई सब नहि लेल लेल करियौ ना अखन। जहिया भगवान देतै तहिया छप्पर फाड़ि के देतै। कनी बौआ रे, कनी ओकरा कोनो चुम्मा ठीक चाटी छै, ले आइ लेली खिकले रे। हेतै तब केना हाँ। हेतै? आइ आइ खिकलो के अथी बहाना चलै नहि, छै, नहि, तोरा के भाईजी। विश्वास नहि, छै? नहि, नहि नहि, तेना नहि छै भाईजी, हमरा आरके नहि नहि नहि। कोनो नाम लिखल छै जे नहि छै? हाँ, मोहर मारल छै एकरा में। एहिठिना हमर मानि लिअ लोक ई घर छै भाईजी, हम तऽ के नहि छियै हमसब। जे लोकिए के छा। अरे डॉक्टर लग गेल छलखिन आइ सवेरे से। ठीक छै, जा। अहाँके चिन्हबो करै छी भाईजी, अहाँ नेतागिरी करै छियै ना? हाँ, जा जा जा, छिले जा जा। हाँ हाँ। हर नाम कुलदीप छियै ना? हाँ, ई नेतागिरी करै छै, पार्टी के आदमी छै। हाँ, गाम अहाँके में हजार बेर देखने छी भाईजी। अरे चल, नहीं नहीं चिन्ह लिए, चलो बच गेला। हे कुलदीप भैया, तोरे वोट देबऽ। बुआ नहीं मारियो आब दोसर दिन। नहीं नहीं एहन काम नहीं, ककरो एहिठिना जाय धिया पुता के देखी, हमरा ओकरा गार्जियन के कहि दी। एहने काम करै छी। ए जी लाल चल चले ते बच्चा के देख के माया जी लाल चल चले ई त समय पर चलि लियो, जान से मारि देतियो। गोदी में ले लिए मात्र ओकरा, गोदी में ले लोगो बच्चा के गोदी में कले छै की भेले ले लिए त एक कते मार मार हमरा माय के मार बेटा ने केलको, मुंह के दांत तोड़ देतियो आई सबटा। बचि गेलो जे टाइम पर हम सब चलि गेलियो। ए चल जतऽ ततऽ लोक के बच्चा के उठेने पूरे समय साल खराब छै। आइ काल्हि देखै छियै लोक कहै छै बच्चा के किडनी निकालि लै छै, आँखि निकालि लै छै, ताहिसँ गाम गाम के लोक डरायल छै। एकरा से बेसी हमरा डंगेल के डंगे तऽ नहि, तोहर मुँह तऽ आर चोरे जकाँ लगै छौ, उहाँ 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 करैत रहै छी बलौसँ, लोक धिया पुता के लेने जाइत रहै छै। चल एहिके बाद ई सब काज नहि करिहे कहियो। ई ककरो बच्चा के उठा के ले ले छै कोरा के नहीं उठे देतौ ना थोथना झाड़िए देतौ। खूब मारि लगलै दुनू के। बच्चा उठा गोदी में। अखनी हम नहि जैतियै ओहिठिना तऽ तोरा आर के लाश खसा दैतियै। दिया अंधुन दिया लगलै, देतै ना? नहि केलकै कतऽ रहै छी के छी नहि पूछलक, दिया लगलै अंधुन। अहूँ सब अगर ककरो किछु अथी हुए तऽ ई अफवाह में नहि रहब, अगर ककरो मारे पीटे के नहि छै सीधे पुलिस के हवाले कऽ दियौ, प्रशासन के दऽ दियौ, लेकिन अहाँ सब मारबे पीटबे नहि ककरो, ई सब गलत छियै। आ सबसँ पहिने प्रणाम दर्शक वृंद, अपने सब जे ई घटना देखलिए, ई अपने सब जे कॉमेडी देखलिए, एकरा अपने सब अपन जीवन पर उतारि कऽ गाम घर में अगर एहन प्रकार के केस होइए तऽ आदमी के पकड़ि कऽ पुलिस प्रशासन के हाजिर कए दियौ। आ अपने सब जे ई धुलाई करऽ लगै छै, ई धुलाई ठीक नहि छै। एक मानव दोसर मानव के सम्मान करियौ, एना के बेइज्जत नहि करियौ, एना के मारियौ नहि, मारलासँ काल्हिके डेटमे खूनियो लागि सकै छै। तैँ एकरा सजाय देनाइ, अगर चोर छै, बदमाश छै, लुच्चा फटहा छै, तऽ एकरा सजाय देनाइ पुलिस प्रशासन के काम छै। तैँ अपने सबसँ विनम्र अनुरोध, अपने सब अगर एहन प्रकार के केस गाम घरमे शहर बाजार कतहु देखै छी तऽ एकरा पुलिस प्रशासनमे जाकऽ हाजिर कए दियौ, एहिमे अपने सबके महानता यऽ। धन्यवाद। धन्यवाद। आब नहि बच्चा उठेबै लोक के बच्चा नहि उठेबै, आब पड़ा रहता ककरो बच्चा के देखियो ओकर बच्चा छै नहि उठाबिया, केहन के मारलक आइ दुनूटा राम लाल फेकना नहि जेतै तऽ मारि देतियै वही ठीना, एक गोरा के मारिए दै से। चल एहि सब काज नहि करियै, भगवान नहि देलकै नहि बुआ देबे करते ने भगवान, सब दोसरा तोरो देते नहि लियन कर बच्चा के, तऽ मारि के फेंक देतियै लोग ओना घर जा रहल रहते उठा लेलियो रोड पर। चलू आब, चलू आब कानून आब, चलू बड़ तामस उठलै, अंगना चलू।